नहाइयो लेलियै, खाइयो लेलियै, सबटा कपड़ा कल पर ढेरी भेल छै। आ ई बौका नहि जानी कतऽ गेलै से नहि थाह छै। एते एकटा साबुन आनि देतै दोकान से, कपड़ा और साफ कऽ के देबै सुखै ला। मेघ पानि पड़ैत रहै छै, कखन सुखतै आ नहि सुखतै बुझाइ। हुनका रिस्क के अबै छै की? अरे बौका छी रे बौका, आय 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 कर छी, कपड़ा नहीं सुखतै, भूख प्यास नहीं लागल? तो भोरे में जे खेने रही से खेने रही, भात तात नहीं खेबी? अच्छा सुन, हम खेबै आ कपड़ा धोबै। जो हुनकर दुकान सुन नहीं छै, गाम वाली कनिया नहीं छै? हाँ हाँ, तेरा दुकान से साबुन लागल। हम कहै छी ने, पकड़ 5 नंबर, एना 5 देखाइए, फिर एना देखाइए 0, आ तब कहिए एगो साबुन दिया। की कहबी? हाँ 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 हाँ, काट के बोलू दिया। एना कहबी, एना कहबी, एकेटा दिया। आ हे बिसरिया ने, हंसी मजाक में नहीं लग जी। हम एगो आदमी ठठा होती। कथी कहै छी? हाँ। आ हे मुहे भांग दो, एक थप्पड़ मारबौ तऽ, बुझली ने? कथी बोलै छी? कथी कथी लेबही से कह। ए बौक छी कि कथी छी तू? हाँ, दिमाग दिमाग तऽ छै, बौक लोक के दिमाग हमरा नहि छै, तोरा छौ। कथी लेबही कह न। नहि बुझै छै तो, तू हमर दोकान में से जो, निकल जो। देख न, सुन, एगो बात कहै छियौ, हमर बात सुन। हम तोरा कहै छियौ, भोरे भोरे अखनी पूजा पाठ कर लिए, बोहिनी नहि भेल छै, किचिर किचिर नहि कर दोकान में। दोकान में से जो। तू गेलही कि नहि गेलही? कहै छियौ जो, भाग भाग कतऽ से, निकल। भौजी, कथी कहै एगो छी? बिस्कुट दिवा दिया, जाब जो हम। कहलियौ फेर कथी? तब ओकरा से न बात करब हमरा। ये दिया बौआ ने। रुकू ने, ई बौका तऽ हमरा एक भोर से दिमाग खा लेना छै, बुझलियै ने? ई हमर बहिनी नहि आयल रहै छै, हमर के दोकान नहि चलऽ देतै। आ देखू केना केना करै छै, देखू तऽ। ई भोरे से तखनी से ई ई ई करै छै, की की कहै छै, की की करै छै। अच्छा, हमरा बौका से पूछऽ दिअ, ई की कहैया। अहीं पुछियौ, हाँ पुछियौ। की भेलो बौका तोरा? आ देखू। नीक जकाँ हमरा कह, हाँ। ए हे मुहे में थप्पड़। मारियो ने। आइ उ की कहि रहल छै से देख रहल छी? हाँ, हम बुझि गेलियै एकर बात, अहाँ नहि ने बुझ, हमर संगीत छै ने। बाप रे बाप। हे, ई खराब छै ई बुढ़बा। ई खराब नहि छै। ई की कहैया अहाँ? अहाँ भौजी बुझलियै? हम बुझै की छियै, कहब ई अहाँ संगीत कहू छियै। तऽ। अहाँ भौजी लगबै ने एकरा रिश्ता हाँ। मे? ई कहैया अहाँ 5 बहिन छियै आ सब एक पर एक छियै। ओ हम कोनो कहै वाला बात छै? हमर बहिन तऽ कते सुन्दर छै से बात अहाँ आरके जनिते छियै। ताहिमे से ई बौका कहैया एकटा हमरा दऽ देलक। ई हाँ, सुनियौ ने। अपन मुंह देखना छी बजर खसो आइ टंटी बा, अपन मुंह देखना छी तखनी से। भाग हमर दोकान में से, भाग। बजर खसुआ कहीं का, मुंह में तोरा बजरे खसाबो, चमेटे सब मुंहे भांग देबो, बुझली कि नहीं? गेली हमर दोकान में से, नहीं बेचबे सामान, निकल, भाग। आय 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 जो आय आय करैत रहियो, भाग। बजर खसुआ टंटीबा कोरि फुट्टा कहीं के, नहीं तऽ सरदुआ कतऽ कहाँ से भोरे भोरे चलि आयल, हमरा दिमाग खराब करि देलक। बाप रे बाप, बौक वाला के अहाँ कम बुझै छियै, बड़ तेज छै ई बौका। कहू तऽ बौआ, अहाँ नहि हेतै तऽ हम बुझतियै जे ई की कहि रहल छै। तखनी से हमर दिमाग खोखला करि देने छल एकदम से। आ यहाँ की लेबै? हमरा एगो बिस्कुट डिब्बा दिअ, हम जाइ अच्छा, छी। हेतै। लिअ, यहाँ टाइम पर चलि एलियै तैँ ने, नहि तऽ ई बौका तखनी से हमरा पका देतू एकदम से। लिअ, मारिए पैसा बौआ। लिख लेब। तऽ इहो तेहन कहै छै कि देखी, ई बौकिया आबि के बोहनी बिगाड़ि देलकै तऽ हमर बिक्री की हेतै? यार, तऽ लगै छै की भेलो? फेर एलही आइ फेर एलही। अच्छा, की बात छै? की भेलै एकरा? किएक ने सामान देलियै? ओकरा तऽ ई थुथुना तोड़े वाला ई बौक छियै। ई कहै छै बौक बतास नहि लगी तकर पैर छै। ई निकल जे बक। ई जे मांगलक से किया ने देलियै अहाँ? ई मांगे ले नहि आयल छै। हँ तऽ? ई कहै छै कि तोहर बहिन बड़ नीक छै, ओहिमे से हमरा एकटा दऽ दे। से कहि दे, से कहली रौ तऽ की कहली चल तू तोरो कथी कथी? हाँ देखो की कह रहल, पांच बहिन छियै ने, अहूँ बुआ बुझै छियै। हाँ देखो, कहै बड़ नीक छै, देखो से कहै छै। हाँ देखो ओहिमे, हाँ देखो देखो देखिए केहन बात बोलै छै, देखै छियै? निकल हमर दोकान से। की कहैया बुझलियै? कथी? हमही एकरा अहाँ 501 साबुन अहाँ दोकान में आई ने? हाँ छै। तऽ वएह 501 साबुन मांगे लए आयल छलै। देखियौ, पाइ दऽ कऽ भेजलियै, कहलियै 501 साबुन लागल। हाँ साबुन मांगे छै। वएह कहला 501 कपड़ा खींचे वाला। है उ नहीं है अपने पड़ोसिया में। साला वो सब बेवकूफ सब जे बोका के झूठे बात सुना देलकै। हम कहै छै उ हमर दोस्त छै, बोका के भाषा सब हम बुझै छियै, से कहै छै हमरा। अरे ए, चल ना घर पर, ओकरा देखिए दियौ। ला पैसा ला। अच्छा। आ ले। साबुन ले, चल। अरे चल। हाँ नहीं आई हम जो। आ, चल चल। तब कहै छै बौक बतास से नहि लगी की धक।